कन्नी गेलै ई बकलेला अबैत हेतै कतहुसँ फेर आबिते मात्र खाइ ला लाउ खाइ ला लाउ करऽ लगै छै हबर हबर के पूजा कऽ लै छी हम हे भोला बाबा हमरा बकलेला घरवाला के कनि बुझि दिअ कुछो नहि बुझै छै उ हम तऽ समझाबैत समझाबैत थाकि गेल छै कन्नन के हम ओकरा कथी करबै समझेबै अपन छप्पन कुछो नहि बुझै छै कोइ ओकरा 2 रुपया में बेच लेतै। हे भगवान, हमर घरवाला के बहुते बुद्धि दिअ, एते बुद्धि दिअ कि ओकरा जकाँ बुद्धि कखनो ककरो नहि हो, तेहन बुद्धि दिअ। कथी करू, लोको और हंसैत रहे हमर घरवाला के देख कऽ। आब अहीं छी से हम अहाँ जने अपन दुख बाँटै छी, ककरा जने हम बाँटै लए जेबै अपन दुख? केहनो है तऽ हमरे घरवाला है ना, ताहि दुआरे हम रहल छियै आ ओकरे जने हमरा 7 जन्म बितबऽ पड़त। ताहि दुआरे कहै छियै, हे भोला बाबा, हमर घरवाला के बुद्धि दिअ, बहुते बुद्धि दिअ। लेहरिया लुटैये राजा, अंगना में गुलर के तरकारी, लेहरिया लुटैये राजा। ये देखियो, एने केहन आदमी लोड स्पीकर लिया आनलिए, लोड स्पीकरी। हाँ, ओ देखा। की भेल? ओइ देखो गाबै दे, ओइ देखो बजत, ओइ देखो गाबै दे, ओइ देखो बजत, ओइ देखो गाबै दे, ओइ देखो बजत, ओइ देखो गाबै दे, देखो बजत। आ हे दुनू एके रंग कोनो जाने गाबै तऽ कोनो जाने बजतै। लोडी से स्पीकर जे देखियो ने, अरे बाप रे बाप। ई हमरा कथी लटका दै छै ढोलक तोलक? ढोलक ने, पूजा करै छलियै है तेरी, हम केन गेलियै पूजा करै छलियै। हम पूजा करै छलियै, ओतऽ कैसे के आदमी हल्ला करे पूजा करैत कला? कथी कथी कहलियै भोला बाबा का? की कहबै, जेहा कहै के सेहा कहबै ना। एहन सुंदर घर वाला, एहन घर, 4-5 बीघा खेत, दुआरि पर एकटा भैंस, एकटा पररू, एकटा हर बरद, आब कथी चाहिए अहाँ ये? यौ, हमरा मात्र अहाँके बुद्धि चाही, आरो कुछो नहि चाही। अहाँके बुद्धि जे भऽ जायत ना तऽ हम दिल के खुश भऽ जायब। तऽ बुद्धि नहि छै, एहन स्पीकर हेतै तोरा पर तऽ बजल बुद्धि वाली। भऽ जेतै। एकरा हम ब्लूटूथ से बनबै छियै, बजबै छियै एकरा ब्लूटूथ। ब्लूटूथ नहि, ब्लूटूथ होय। अरे ब्लूटूथ, ब्लूटूथ, ब्लूटूथ। एक बेर अखनी एहिठिना बटन दाबि देबौ, सौंसे गाम रन रन बजे लगै छै। कते हम कुट लोग छियै। सौंसे गाँव रन रन बजऽ लगै छै। बुझै छै कते ओहि सबमे, आ कनि अपन छप्पन तऽ बुझै नहि छियै। लोक तऽ अहाँके 2 रुपया मे बेच देत। हँ। अपन नहि बुझै छी कि 57 नहि बुझै छी कि 58 नहि बुझै छी कि 60 नहि बुझै छै, लपकन छपकन नहि बुझै छै, इएह टा बुझै छै। ए बाप रे बाप, के एकरा खोलियो तऽ बजबियो तऽ एकरा बुझै नहि हम छै। बजाबिए, हमर ओतबे काम रहि गेल, आरो नहि रहलै। हे भोला बाबा, हम कहै छलियै ने, एकरा दूओ पैसा के बुझि दऽ दू, नहि तऽ ई हमरा बजा के राखि देतै। हे भोला बाबा, आ दुए पैसा के बुद्धि नहि छै तऽ कह तऽ माय चरबै लए केना के जाइ छै, आ कह तऽ हर 5 कट्ठा केना के जोति लै छै भोला बाबा, पूछी दे। हो हो यो बा। हरे जोतला से नहीं होय है, बकरी ले बकरी चरा के नहीं होय अरे है। कोदारि में पारल होइ छै, ले तऽ हे तेरी का। बुझली, अहाँके सब कुछ कारण होइ छै। ओ दौड़े जाइ, आओ भैया, सुन बा एनिया। आर तोरे हमर ई जे छै से भोला बा तू केना के उठा के आनि लेलौ? तोरे भोला बाबा चौ। आर तोरे हम विदेश आनने रहियै। विदेश आनने रही, विदेश में भोला बाबा भेटै छै। एकटा बात कह न। कह न, की कहबो? ई तोरा बुते हेतै बजार अरे? एमे कथी ने करी लगै छै। एहिमे कुछो नहि लगै छै, आ तऽ एगो सुई छै तऽ ओकरा अरे आनि करू ना। भैया रे। हाँ गो। एकटा बात कह दे, हमरा से बुधियार है टोल में कोई छै? नहीं नहीं। आ तब तब तऽ हमर तों कथी कनिया- के कहली, अथी सब उतुर उतुर सब बजै छै। ब्लूटूथ से बाजै छै। ए, भैया कहै छलै ब्लूटूथ से नहि उलूटूथ। ब्लूकुट, ब्लूकुट। ब्लूकुट, ए, हमरो बिसरा कहै छै हमर कनिया, कहै छै कि नहि बुझै छै अहाँके, दुइये पैसा के बुद्धि नहि छै, हमरा कम बुद्धि छै रे? नहि नहि, मुल्का छै एगो। तब ने घर में लटकेने छी तू, नहि तऽ जे छै से बात। ओना लग लग में राखि देती कि नहि? ओए तऽ वएह तऽ। कते नीक आदमी छै तू। चल एठिया, हमर माय जे छै, बुझली ना? कथी? ओ छोड़ा जे छलै ने, हम या ओ संगे संग गेलियै कतऽ? कतऽ? मलेशिया। यो मलेशिया नहि होइ छै, यो मलेशिया होइ छै। ओए ओए, मलेशिया में हमरा एयरपोर्ट पर जे ओ छोड़ा रोक देने रहे, ई छोड़ा ने पुलिस, यह छोड़ा का सोच लगल के फोन कए के तब थर केलकै, तब हमरा जाय देने रे। आयल रहे भेटै लए आ कहलियै हमरा दुनू प्राणी के झगड़ा होइ छै बेकार में, कथी लए सुनते, ओकरा दए एलियै ओना कऽ। हँ, भने दऽ एलियै। खाइ लो, खाइ लो। खाइ ला लो, खाइए ला। ओकरा तेज घरमे हटै राखि छै। दै। कहबे मे एकरा हम कनन के समझा सकै छी? हम थाकि गेल छी एकरा समझाबैत समझाबैत। ए स्क्वायर में से बी स्क्वायर चलि गेलै तऽ सी स्क्वायर बचलै सी स्क्वायर में से डी स्क्वायर अल्फाबेट कैलकुलेशन बराबर 3 डिग्री एंड 2 डिग्री। गए में आ गए। हाँ, तेरी। हमरा पगला देते ई है। बजर खसुआ। ले पढ़ा एक लिख लाख आनी दे झूठ कह जो। कौन बाग कपार में सटल छले हमरा? हाँ, तेरी बजर किताब खसुआ। पढ़ा लो जे छी दे। ए रे, ए रे बकलेला, अरे या की हाथ माना लगैया अने या त ई जे भेलै से हमर मामा के कारण से भेलै। हमर मम्मी अरे, एहन दूल्हा की छोड़ा? पकड़ेला तक लगे अपन अरे। बेटी के कहते नहीं घर में बियाह करने जाए। तोहर कनिया पढ़ना नहीं रहे जे तू ई सबटा काम टहल छोड़ देली। लोग गहूम पटबै छै, लोग एकदम पाइप बिछेने छै, हैं? है। नहर बंद भए जेतै आ तू जे ई लए कऽ एकरा पढ़बै छी, एगा बाबी कर इएह सब करबी घरमे? हमरा की कहै छी से बुझ नहि छी? की कहै छौ? भोला बाबा ला पूजा करी छलै, कहै छलै हे भोला बाबा हमरा घर वाला के बुद्धि दिह बुद्धि, हमरा कम होइ छै तऽ बुद्धि। कहबे ना बुझि देला, जकर बुझि नहि बाबू रे तकर बाबू। बुझि मंगबे ना। मैं कहे, हमरा बुद्धि ने, हमर बुद्धि लए कऽ दुनिया चलै छै गामो में। बुझि रहै छौ तोरा मौगी कहबे करतियौ बकलेलहा, जोरे बकलेलहा की जनमल। बकलेलहा करै छै, अखनी 1 सेकेंड में पूरे किताब पढ़ दू। किताब लऽ। गे में आ गे। चल चल चलिया चलिया, सेना काम टहल छोड़ि देलहा, घरमे एतबा गुल्लू फेर करैत रहैया। अंगनामे सब खेत लोग पटा लेलकै, हम खेत से एलियै दरबर दए कऽ, हँ? छै तऽ बकले ले करते कथी एगो उहे बकलेला तोरा बड़ी होशियार छी तोरा कहै लए खेत जो। हम ओकरा से होशियार छी। लए लेने छै एना कऽ, जो घर जो जो। हम के ले छियै घर? जो ना, हमर सुधरी। काम धंधा नहि पड़ल छै, जो ना। घर जाके सुतबै। लोकके गहूम पटि गेलै, जो ने तू आबै छै तऽ ओ बकले तऽ सर तू और झौल पसारि दै छै अंगनामे, ओ छोड़ि दै छै, तोरा पाछा लागि जाइ छै। हाँ, हमी हमरे पछाड़ लगे छै। बगर के तोरा कारण से हमरा कते बात सुनऽ पड़ै छै। चल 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 खेत दिस चल ने, ओना अंगनामे घसियाल रहै छै आ 12टा बाद ओकरो बरदेना रहै छै। इहो भनसा भात अंगनामे छोड़ि देलक। हम अंगना काहे घर के छोड़ि दै राखै छै। छी भनसा भात? खेबै तऽ ना। बिना खाना से चल आब जा तब खे करे किछु करै हम छली तऽ कि अंगना तोरा करै छै कि अंगनामे खाइ करै मे छली कथी की? रे? ए तोरा एखन धरि ओकरा खाय लए नहि देलियै, दुनू टा भाय हम बाबर पूजा पसारि करै दै छलियै, कथी करबै? हँ? पूजा करै छलै आ भोला बाबा के बोलो संट संट किछो किछो कहै छलै। भोला बाबा के कहै छलै, भोला बाबा के। खाली हमरे बारे में 2 पैसा के बुद्धि नहीं छै। भोला बाबा हमरा घर वाला के बुद्धि भए जिय और तोर एते टा के भए गेलियै बुधवन ओ छै। कोनो बात कहि देलक बस इहे पाछा लगल यऽ, सब काम छोड़ देने यऽ। तऽ बकले ले अकरे कहै छै ने जे उहे पछाड़ी लगल रहै छै। लोक गहूम में हेते के पानि छै, देखाबी ने। हो तऽ ओते तोहर गहूम ओते के पानि छै ने तऽ लाल हेतै लोक के गहूम, हम आइ दऽ देबै ओ दऽ निकालि देबै। सब पानि निकालि देबै। हाँ। तब जे मौगी मारै छै ओही करनी पर बकलेलहा। आब हम जाबा गहूम पड़तै ताबा घुरि कऽ खाय ले नहि भेलियै। हाँ जो तोरे कर रह। जो ने ले खेते रह। में नहि, जो। भगवान करो उहे गहूम पटबैत कला भगवान 2 पैसा के बुद्धि दऽ दो। ए बुद्धि ओकरा तोरा से कम छै, बड़ी तेज छै। ओ तोरा देखै छै, छै जे हम बहुत बकलेल तेज छी। छै, देखै छियै हम। देखै दुनू छियै। माता बेटी तऽ एके रंग। जो भनसा भात कर के गेलै खेत, उ जाय तोय कोदार आरि के काटि हम कुटि देतै। भनसा भात कऽ लेने छियै, आबू ठुसि रू। हे ओते सनै के नहि बा से कहि दै। हम ही सनै के बजै छियै ने। हे गै देखबी तू तमाशा। कथी देखबै? बड़ चढ़ के बाद बजऽ लगली। हम चारि बज के बजै छी जब अहाँ देख अहाँके कहै छी हम भनसा भात करि लेने छी, तऽ आबि कऽ खाउ ने। उ बकलेल छै, तू कोन होशियार छी? अहाँके बेटा जे नहि रहित रहतै ने हम बकलेली भऽ गेली। कहलकै सुगा मुँह टेढ़ो भला छै, हमरा तऽ ओहो बकलेला छै, माय के छोड़ि टा ओहो बकलेला। सोची कनी। हाँ, बचल खसौड़ी बुढ़िया हमर माय पर नहि जो तो तोरा तऽ एकेटा बेटा छौ ने, एगो बेटियो के मुंह देखै छी कहियो? बजर खसौनी बुढ़िया कहीं का लगले रहते हमरा पर। हमर माय पर चलि जा, हमर भाई नहि तऽ की भेलै? बजर खसौनी।